कतऽ चलली? आ हमर रास्ता केला अहाँ छेकलियै? के हमरा नहि चिन्हलियै? तोरा तऽ हम बढ़िआँ जगह चिन्है छी। हम अहाँके नहि चिन्है छी, कैला हमर रास्ता रोकली कहू ने? अहाँके गोर लगै छी, हमरा छोड़ि दू, हम नहि कुछो कहिने छी। नहि कुछो कहने छी तो? लग जाओ, छोड़, हम बचाओ ने हमरा। गोर लगै छी, हमरा छोड़ि दू। भाग, कितने भागबी? कोन बाप लऽ जेबही? हम अहाँके गोर लगै छी, हमरा छोड़ि दू। हम अहाँके कथी बिगाड़ ले छी से हमरा साथे न करै छी? हमरा छोड़ि दू ने। ए, तू तऽ बिरनी के खोता में हाथ डाल देली। हम कैली कथी से कहू ने? कथी कैली? तू बियाह के माना केला केली? हाँ? हमरा बियाह करे के नहीं। उठ पहले, उठ। सुन, तू ओकरा से बियाह करबी कि नहीं करबी? कुछ भी देते, लेकिन हम ओकरा से शादी नहीं करबी। गुंडा वाली कोनिया है। ठीक है, तू बियाह नहीं करबी ना, नहीं कोनो बात, लेकिन तोरा बीच में तोर मौसी पर ना, तोरा मौसी के तो जिंदा जला देबो। हम आके गोर लगे छी, हमरा हाथ जे कब से हम करला तैयार छी, लेकिन हमरा मौसी के कुछ नहीं करब। हमर मौसी हमरा जानो से ज्यादा प्यारा है, लेकिन हमरा मौसी के कुछ नहीं करब। हम सब कुछ करे के लागी तैयार छी। हम ओकरा से बियाह करबे, कभी कहै छी, हम करे ला तैयार छी। करबी ना? हाँ। ठीक है, अगर बियाह के लागी तो माना के लिए ना, तो ई समझ ले, तोरा से पहले तोर मौसी दुनिया से अलविदा हो जतो। हम आके कहलिए हम करब, कभी कहै छी, अभी कहै छी करब, हम अभी करे ला तैयार छी, लेकिन हमरा मौसी के नहीं कुछ करब। ठीक है, ई बात सब जे केकरो कहली, तो अपना मौसियो के कहली, तो बुझ ले कि परिणाम के की भेटतो। हम आके कहले ने, हम केकरो नहीं कहबै, हम अपना मौसियो के नहीं कहबै। हमर मौसी हमरा लागी सबसे ज्यादा जरूरी, ओकरा लागी हम चुप, कुछो करे। चुप, आ बेसी नहीं बज, जो आ तैयारी में लाग, अगाड़ी बात बढ़ा, जो जल्दी। एना आब तऽ खुशी छी ने? ओ, हम बहुत खुश छी। हम आब कैला ने खुश रहबै? झुट्टे फूसो के अहाँ एकदम फूलल रहै छी की? लेकिन जे बात कहियौ, अहाँ साबित कऽ देलियै से अहाँ हमरा से बहुत प्रेम करै छी। ए, अहाँके तऽ ई बात सब दिन हम कहै छलहुँ ने जे अहाँ विश्वास करू, भरोसा राखू, तऽ अहाँ तऽ हड़बड़ा दै छलियै की। हो, आब मन के शांति आयल कि सब कुछ हमरा लगिन होय कह के। अरे, अहाँ के रहै या हमर रहै, अपन छियै ने। हाँ, से तऽ अपने होय। तब झूठ फूस बात में पड़ल रहै छियै अहाँ। चलू ने। चलू ना आब कतहु। बैग देख लगे कतऽ गेल छला? मालपत गेल छलियै। कतौ जमीन तमीन बेचला है कि? आ बेचला तऽ हमरो कहिता, हमहूँ एक डेढ़ कट्ठा लऽ लीती। ए, घर वाली कहत रहे छै, बोलू ढौवे ना, ढौवे ना, एक बोलू खाहू लागी नहीं जुड़िया घर में, आ जमीने किनी छै कहाँ दूना। तऽ घर वाली कहै छै ढौआ नहीं है कि ने, ढौआ हमरा ला है, ओकरा की पता? अरे अरे, छोड़ा ना ने, जगह बेचलियै ने किनलियै, बुझला ने? सब? सबटा जगह कनिया के नाम पर दऽ देलियै। अरे, कनिया नहीं रहतै तऽ जगह संपत्ति के हम चटबै। पिंगला भाई, एकरे कहै छै सुगरक गुह न नीप जोग आ न पोत जोग, बुझला? आइ से तोहर दिन खराब। हमर घर वाला हमरा नाम पे कहल कि तो ओकरा कोनो दुखे नहीं, एकरा कला करेजा फटे छै। हमरा कैला करेजा फाटत रे? करेजा तऽ फटतै एकरा। किछे दिन छोड़ू ने, जब फट भात पूछतै तब। अरे ओ मर्दे, अरे संपत्ति हमर कनिया के नाम में रहे चाहे हमर नाम में, एके बात भेलै ने। झूठे के तू सब। जब तो खुश छा तऽ हमरा कोन दिक्कत? जा, जहिया पड़तो ने तहिया जा। ये कथी एकर प्रवचन सुनी छी? चलू ना, मांस लावे के बाकी है अभी। अच्छा, ठीके है, चलू। हाँ, चलू। एकर अपन घर वाली वैल्यू ना करै छी ना, तऽ ई सबके तेहने बुझै छी। चलू। हे, तोरा सन के ना गरीबी हमरा देखऽ नहीं पड़े, बुझला कि ने? आ भगवान कर नहीं देखा पड़ो। ये चलू ने, एकर बात सुनब तऽ दिमाग खराब होय। अरे, दा, दा, ई दा। सब ओहने है छै कि गरीब आदमी। हम कहाँ दिन ओहने छी, आ ई बड काबिल है, कहलकै जे गाँव काजल रहिए तऽ ई काम तऽ हमरा करऽ पड़ैए, साफे नहि करऽ पड़ैए। आ ई जे जिंदगी कतौ तऽ सब काम हमरे करऽ पड़ैए। आब कहू ने, आँखिओ ओते नहि देखै छी, कथी सब होइ चाउरमे नहि, आ भनसोके लेट होइ हइ। आब कहलियै ताले भनसा कऽ दै छी, चाउरो नहि बिछल छलै। कथी भेलो तोरा? केला करै छै? ई कथी भेलो बेटी? केला ई कथी भेलो तोरा? केला करै छै बेटा? तू ठीक छै ने? हम ठीके छी, तू केला करै छै से कह ना। गे बेटी हमर, के कह ना, कथी भेलो बाबू? कथी भेलो तोरा? हमरा कुछो नहीं भेलो, तू ठीक छै ने? हमरा कहाँ कथी भेल? हम ठीके छी। चुप ने बेटा, तू उठ तऽ पहिने, उठ तऽ, ठंडा में आ अस्थिर हो। ए बैस, बैस तऽ। तोरा कथी भेलो कह हमरा। चुप होना पहिले, चुप हो तऽ बाबू, चुप हो तऽ। तू चुप ने बाबू, कैला कनी छै? मौसी, तू चाहे चल नहीं कि हम फेर से कतौ घर बसा ली, सुख शांति से रहे, हम ओ चीज के लागे तैयार छियौ। देख बेटी, ठीक है, तू कहै छै ने बियाह करब तऽ हम तोरा कह दू, तऽ ओहिके लागि समय एती तब ने कह देब। तऽ तू कोन केला छै से कह तऽ। देखी मौसी, हम समय के पैरा नहीं तकबो। तू जे लड़का खोजने चली नहीं, हम ओकरे से बियाह करबो। आइये, तू पागल तऽ नहीं भगे लगा? उ लड़का एक नंबर के गुंडा वाला है, तो फिर तू ओकरे से केला बियाह करबे से कह। देखी मौसी, हमरा नसीब में उहे है, खराब है लिखल, त हम कथी करबे? हम ओकरे से बियाह करबे। तू होते बात नहीं बनो ना। देख बेटी, उ लड़का नीक नहीं, गुंडा वाला है, तो फिर तू अपन जीवन कैला बर्बाद करला चाहे छै ओकरा जरे? गे मौसी, हम तोरा केना के कहियो कि तोरा जान के खतरा होते लगे हम ई बियाह करऽ चाहे छियै। बेटी गे, तू बजै नहीं छे, आते बुकुर बुकुर कनै छे। गे, तोरा केओ कुछो कहलको की कि केओ धमकी देलको गे? कह न बेटी, हमरा कह न, हमर जीव उड़ल जाय हबे। नहीं मौसी, हमरा कोई नहीं कुछ कहलको। हम अपना मर्जी से, हम अपना खुशी के लागे हम ई बियाह करै छी। हमरा कोई कुछ नहीं कहलकै। देख बेटी, आब तू कहै छे तऽ हम ओकरे से कह देबो, लेकिन हमर मन नहीं माने हबे। देख बेटी, काल्हि भेने कुछो हेतो तऽ फिर हमर दोष नहीं दिए। मौसी, तू ओहि चीज के चिंता नहीं कर। हम जे बियाह करै छी तऽ पूरा सोच समझ के करै छी। आ ई बात सब छोड़, तू ओहि लड़का जरे बात कर, हम बियाह के बात आगा बढ़ू। अच्छा ठीक, आब चुप भऽ जेतो। तोहर जाहिमे खुशी हो हम उहे करब, तोरा से हम बढ़ि कऽ किछु नहीं करब। ले जो, फ्रेश होगा तू। एकरा मन में की चलै है कि कुछो कहलकै कि कथी? ई अचानक केना तैयार भऽ गेलै जे ओहन लड़का है, गुंडा आवारा है? हमर मन अखनो नहीं माने हबे, लेकिन हम करबी तऽ करबी की? भगवान, सबसँ हम सकि जेबै लेकिन एकरासँ नहि सकबै। एकरा कहियो अपना जिंदगीमे काम सठबे नहि करतै। कहियो जे हमरासँ पहिले चलि आबै नहि, खाली हमरा वेटिंग करैत तऽ अछि ने बोलाके। आइ तऽ ओकरासँ हम सबटा सवालके जवाब लऽ कऽ छोड़बै हम। बड़ पिताल छै, की बात? नहि तऽ सबटा काम धंधा सका के एतियै ने, भाड़ा बर्तन सेहो माजि के एतियै अहाँ। एतेक किला पिताइ छै मुन्नी? हम चलि एली ने, बाजू ने, की भेल? अहाँ तऽ अपना दुनियामे मगन रहै छियै, अहाँके हमर एको रत्ती टेंशन चिंता होइया नहि। अहाँ अपना फ्री भऽ कऽ घूमू। हे भगवान, अहाँके भेल ग कथी से तऽ पहिले बाजू। एना अहाँके कुछो बुझले नहि रहैया, तहिना बात करैत रहै छियै। भैयाके रिश्ता टूटि गेल, आब भैयाके बियाह नहि होतै तऽ कथी अपनो दुनू कोइ एहने रहबै? कुछो सोचबै कि नहि सोचबै? यौ, नहि भेलै भैयाके शादी तऽ की भेलै? कनी दिन वेट करू ने। कते दिन वेटिंग करू हम से कहू तऽ? भैया कुमारे रहतै तऽ कथी हमहूँ कुमारे रहू? हम अपन जिंदगी नहि जीऊ? अहाँ के ओते बात के घुमाबै छियै फिराबै छियै। मुन्नी, अहाँ तऽ बाते नहि बुझै छी। बियाह शादी रास्ता से होइ है कि एना धरफरेला से होते? हमरा बुझा गेल, अहाँ झूठे के दिलासा हमरा दिबै छी। अहाँ हमरा से प्यार नहीं करै छी, खाली बात के घुमबैत रहै छी, फिरबैत रहै छी। कहू ने नहि करे के शादी, कहू ने नहि करबै ना, हम अपन रास्ता में क्लियर तऽ भऽ जेबै ना। केहन बात करै छी मुन्नी, हम अपनो से ज्यादा अहाँ से प्यार करै छी। प्यार करै छियै? पहिले फोन उठा लू, दिमाग खराब कर दे। बीच में फोन टपक जतो, जेना न्यायाधीश रह, वकील रह। हेलो। हेलो, हाँ, हम काजल के मौसी बजै छी। काजल के मौसी बजै छी? हाँ, बाजू ने, की बात? हाँ बुआ, हम पहिले मेहमानके नंबर पर फोन केने छलियै, लेकिन हुनकर फोन नहि लगै छै, ताहि दुआरे अपनेसँ हम बात करै छी। हम तऽ शादीके लागि मना कऽ देने छलियै, लेकिन हमर बेटी कहै जे हम ओहीठाम शादी करब, तऽ हमसब तैयार छी शादीके लागि, सेहे कहऽ लागि फोन केलियै। अच्छा, से बात है, बढ़िया कैली ग कि अहाँ सब शादी कराबे के लागि रेडी भऽ गेली। तऽ कनि लड़काके खबर कऽ देबै जे हमसब शादीके लागि राजी भऽ गेलियै। से कनि लड़का लग खबर पहुँचा देबै आ कहबै फोन पर बात करऽ लागि। ए होते होते, अहाँ टेंशन नहीं करू, हम कहि देबै, हेतै लिअ। आयो के फोन केने छल आ कथी कहै छल ग? काजल के नाम लै छल। यौ मुन्नी, अहाँके होइवला भाभीके मौसी छलै फोन कयने, आ ओ सब शादी करऽके लागि तैयार भऽ गेलै। तैयार भऽ गेलै बियाह करे के लागी? अच्छा भेलै जे भेलै से। आ भैया के बियाह भऽ जेतै तऽ अपनो सब बहुते जल्दी कऽ लेबै होता। चलू ने, पहिने भैया के शादी कराबै छी आ तकर बादमे तऽ अपना सब करबे करब। होते, चलू। चलू। खसी लागी गाँव गाँव बौआइ छी, राजदेवी महारानी के खसी ही मानि देले, हम तऽ नहि मानै छी। आब घरके आदमी सब मानि दै छै तऽ आब कथी करियौ हम? एकटा खसी नहि भेट रहल है हमरा, कतऽ जइयै खोजऽ हम? अच्छा, जाइ छी ओहि गाँवमे। आब राधिका छै गे? हाँ, कहा ना। गे, ई कोन ड्रेस लगेने छै? आँय, तू तऽ यहाँ नहि छले हँ, कते बढ़िआँ समीज सरवाल सब लगबै छला हँ, आ ई कथी लगा लेला? औ काका, गाँव घर में रहै छियै तऽ समीज सुरवाल पेहन लै छियै ना, शहर जाइ छियै तऽ थोड़ी ने समीज सुरवाल पेहनला मिलतै। गे बौआ, आइ शहर जाइ छै तऽ फुल पैंट आ शर्ट पहिर ले, कहीं फेर तो हाफ पैंट पर नहि चलि आबी, ताहिके हमरा चिन्ता है। एहन कपड़ा सब नहि पहिर। औ काका, ओहन बात नहीं है, हम शहर जाइ छियै इंटरव्यू दै के लागी, ताहि दुआरे एहन ड्रेस पहिन लेलियै। अच्छा, इंटरव्यू देबऽ जाइ छ? आ कथीके इंटरव्यू देबऽ जाइ छी बौआ गे? औ काका, ओहि दिना पुलिस के परीक्षा नहीं देने रहियै तऽ उहे में नाम निकललै तऽ शहर जाइ छै इंटरव्यू देबे के लागी। ए अच्छा अच्छा अच्छा, एगो बात कहते बौआ गे, तो तो भरि दिन घर के काम करै छली, घास भूसा लबै छली, तो तो पढ़ि कखनी लै छली से कहत? हँ काका, भरि दिन हम घास भूसा करै छली ना तऽ भरि राति हम पढ़ै छली, मेहनत करै छलियै हँ। अरे तोरी के से बात, चलो बढ़िया है। भाई भौजाई तोरा नहियो साथ देलको तो तू अपना मैरिज पे एते कैला, हमरा सबके नाम रोशन कैला आ तू अपना भाइयो भौजाई के नाम रोशन कैला, बढ़िया बात है। गाँव में जे एहन दू चारिटा भऽ जाए ने तऽ गाँव के कल्याणे भऽ जाए। हौ काका, हमर एकेटा सोच है कि हम समाज सेवा करी। गे बौआ, तू अपन जीवन तऽ बना ले, आब तऽ जाइ छह ओहिठाम तऽ कनि पोठियोके देखियौ, कतहु मिलऽवला होतै तऽ ओकरो मिला लिअ। हौ काका, पहिले हमरा तऽ हुआ दऽ, कतौ ने कतौ पोठिया के हम जोगाड़ लगा देबै, तू टेंशन नहीं लह। हुआ तऽ जो बढ़िया से इंटरव्यू दे, हैं, जाओ जाओ, पास कर कहिए। होतै। जाओ। हाँ, धिया पुता एहन होबक चाही, भगवान करे पास भऽ जाए। चलो ठीक।